ओ एक के पसाक देबै ना कोन हाथ दिए बाप रे अच्छा बीच में आबै है बाप रुकू ना गाय बाय गे आहा बाप रे बाप तोड़ देला साहब तू अगाड़ी में के लगे हां त हम के जान गए तोर सर पर आ करे बरा रबड़ी करै छी ओए बैठ के हम पेशाब करै छलै कहे बाबू कथी करै छियै हां हां ताले मुंह ने अंगुरी ध कर रहू नहीं बोला के काम है देखियो त केन गड़ा के घेग है आबि गेली एगो घर ने पुतौआ के बहिन है कि कथी है धोछनिया कोनो बात बतिया माय कथी करै छी माय। बिच्चे ने टांग लड़ा देल तो हमरो लाइफ के कहे बाबू कथी करै छियै जेना बुझाए हे हमरे की तोरे जनमल हे आ के जाने गेलियै केना कहिया जेतै नहि जेतै कुछो कहै छियै तऽ कनिया के मुँह एते टा के छीटा सन के भऽ जाइ सीता सन के हम कथी सीखेने लोक मेहमानी 4 दिन लाबे के निर्लज्जा जनमल सब है जो महीना महीना दिन रहै है बेटिया गई कते ढील उतरा गया कहाँ माई ताक दे छली से तू जिया से चलि एली तहिया से कथी करै छियै झेली ही देखै नै छै माय ढील ताक दे छी मारे ढील हो गेल ना हाँ ढील के उपटाबऽ के जिम्मेवारी बाबू हो देने तोरा ताहि दुआरे अपना घरे ढील नहि तकाय छलैया तऽ दिन राति लिख सुरैर दही हम नहि बुझै छी अहाँ कैला एना बजै छी से कैला यहाँ तऽ चाहै छी एना एना बजी तऽ ई भागि जाइ एलस जब बुझै छ त कैला रखने छ भगा दह माय आ बाबू हम तो राइते हमसे जाय वाला छी केहन से। हमरे बेटा से सेनुरा ले दुनू सौतीनी घर में रह ए काम टहल कर रहा सब। बज्जर गिरल हो बहिन के एकटा और बेटा जन्मा लेती तऽ नहि होइते एक बियाह यह घर में कऽ देतियै की भऽ गेल देखा देखा मजाक मजाक नहीं हमरा सब खेला बुझला कि ना हाँ। अखने हमरा काम के टेंशन है घर में आ घर में बैठल है कोनो खाई को लको नहीं जाए जान के दियला कोन काम है माय कहू ना हम कऽ दै छी टेंशन केला लै छी जान बाप ला यहाँ चल जाओ हमर जान चलि छोड़ जाओ, दू भऽ माय गेलै उहे काम है कैला माय अहाँ के मते भारी ले बाबू अहाँ में बड़ पीठा बनाई बेटा के छी से नहीं बेटा तोरा बड़ नीक लगै हो ना नहि कोनो काम है तऽ कहियो ना कऽ देत ला ना हम जान के निकाल हमरा हमरा टेंशन नहीं दे दुनू चौखट हँ होतै मोटिया वाला के हम चूर देबै एकरे मार बेटी लड़ाई। कहीं मार ना ओकर बिख तो हमरा पर उतार ना। खाय हो पाँच पाँच पसेरी का घर ने देखली मुंह तोड़ जाबा कौन जरूरी है समधिनी के फोन करे के बड़ बोला दियो ना एक से गरुआ है कनका टहल करते ए, टहल त करे टहल की करे पता निकम्मा जका रहते हम कहले दुनू बहिन रहते घर में काम धाम करती वा करे हो ना ये करहिया कहू रही हो दीदी का या चॉप बना देता चॉप एते तेल उठे आलू उठे आ कहियो मांस ला कहियो माछ ला घर के बीटा पर लागल कहे वाला लाइफ लाइफ दे ए यखन जा मरकी वाला हम ई पागल छी आय तो सब बड़ नीमन छे कोनो सा कोनो पाइबे झगड़ा करबे झगड़ा क के धोचियाई के घर से निकाल कोना नहीं छी हम रहऽ वाला क्या भाग गए पाहो पाहो क्या दैया क्या दैया कान में बक देली। दबरा दबरा दब क्या कान में पूरा कटकी कर कथी भेलौ? आय गई दैया गई दैया कथी गई मर गेली गए कथी भेलौ ये ये कान में छलिया कटकी करे थोड़ी सा मक योले पूरे कान में घुसा देला गई दैया गई बेटी कही के तोरा अखनिए छलो कान में कथी करे के हाँ। आ, या कान हवा या त कान में नाक ने करू लटकी बाबू माय के गलती हमर कोनो गलती हाँ माय निकला तो तू चलो हम सब के कच्चो से बिस बिसाई लागल ये ये खून बह गेल। दूर आँखि में तऽ आना रहो देखली कोन को शांत भऽ कऽ चाहबे कोनो टहल करी बीचे ने भदवा भऽ जाय आ भाइ गेलै ठोकले दीदी लऽ जाते अब करबी की करबी उठा कऽ कोरा लऽ कऽ जो ने बियाह लिए चार कथी बोल छी चीर दबौ हसुआ लऽ कऽ तोरे काल नोतल हो चीर कान्ही देतौ। वाला कहीं के मरकी वाला कहीं के लगा एगो बात कहू ई कलकतिया वाली काकी ढिमकी बहिन से कते परेशान है बाप रे ओहन कोनो आदमी रहतै कथी भेलैया से ये काकी कहाँ कान में लकटी करै छलैया बुझलियै आ ओकर बहिन अयलै आ पछे पर से हाँ करलकै नहि से पूरा लकटी कहाँ काने में टूटि गेलै ये माय गे बक ओकरा बहिन के हरकत नहीं ठीक है कलकतिया वाली काकी के तो परेशान क के धो दे अहाँ नहि बुझै छियै दुनू बहिन के एके रंग लक्षण है जेहने उहे ढाहि लेलक तेहन ओकर बहिन क्रीम चूहे लगाओ वाह तेरा ओहने के तो बदलही ना तोही भोग ना हमरा केना डर पिटी तोरे छै पार्टी उठ के चल आइ कैला करबै उठ। आइ ओकरा करबै आइ भगाइए के रहबै हाँ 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 गई दैया के एकरा जे हमरा पर जे फोन अतै अखरे उठ के मारबै यार आ जाइए चल ना जल्दी चल ना चल ना चल ना मोदम्मा कहे मोदम्मा कहे मोर ये रे तोर में राख दे मोर वाला चल। बेटा के बियाह करा करे पुतहुआ ला वाला ई लबरी के रे उठा वाला हमरा की पता लबरी है कैसे लव कर दी हमरा कहिना मार मार की वाला ओकरा चक्कर में हम ही अरे तोरा भाई ए अभी इसका पता तार में निकल के दीदी दीदी गाय घर बचा लेना चाहिए तोर तो तोर ए बाबू सब दूर ओकरा से डरैत या बैठ गेलो बैठ आब दर देखै छियै कथी कऽ लै हे आइ। बड़ी देर से लेबारी ही क्या ये भी गेला आइ के मारा ना जान ले तो ये गई दीदी आइ आइ निकल घर से निकाल निकल नहीं घर। राख के जरूरी हमरा तो कुटमैता नहीं है जोरा के एकरा निकालि देबै हाँ समझ समझे नहीं हमरा नहीं चाहते निकालि देबै नहि हमहूँ खा के मरि जाइ छी आइ आर के फसाद टेंशन नहि लू हमरा बहिन के निकालबै ने तऽ हमहूँ जहर खा के मरि जेबै आहा देखलिए हठो घड़ी डाँरे ने पुआइजन रखने रहे वाह भगेबै एकरा नहीं नहीं कैला भगे रे धऽ लै छी तब दूसरा दिन काम लगतै बाबू हाय आओ हे अभी तऽ हम दू मुन्ना पी लेब दू मुन्ना पी ले छै एकरा ये घोट पिया दही ना चल जतै टन गरे नहीं यहाँ दुनू चाटब तऽ कहू चटा दै छी रहू ना माय आओ ना तू केला ओकरा यार के दिसकाबै छी छोड़ि दही ना हमरा बड़ नीक लगिया बड नीमन लगे छै गे मोय केना कर रहबै परेशान कऽ कऽ हमरा धऽ देने देखलिए देखलिए हठो घड़ी जहर के बोतल रहे अखने मुंह में पीबा चाही कुछ नहीं फुराइयो हमरा की करिए छड़ा के फोन कर छोरा ला फोन केना करबे हैं कैला? अपना सब ले कोई करबे ने करे करे फोन तो ओकरे ला करे है भऽ गेलै बेटा के बियाह बेटा के बियाह आ घर से परे ने बाटने हमरा सुझाइ कथी करू मारि दैया पीट दैया जाइ छै तऽ मुगी मुन्ना खोलि कऽ कहैया पी लू कथी करनो कोनो उपाय लगबऽ पड़ हाँ उपाय यहाँ बुते कुछो नहीं होत एना करू ओकरा तोरा तऽ पुरिया लऽ लू अहूँ खा लू हम रखिया भऽ गेलै आजाद छोड़ि तो दियौ भाई दुल्लू का बैठ जेबे उ जिंदे रहते हाँ दुश्मन तो जिंदा रह जेतै दीदी गाय हाँ आई हमरा मोमो खाय के मन करे मंगा दे ना मोमो हाँ रुक ऑर्डर कऽ दै छियै होती दीदी मंगा दी है हाँ साँझ तक ला चलि एतौ मोमो तू टेंशन नहि ले के लतै मामा हम लेबै के लेतै यहाँ लेबै हाँ। जल्दी से एकरा भगा भगा कैला ए चल निकल कैला बस चल मोमो। चल बाबू हम जहर खा ले जहर कत्ता जहर कहे या हौ जहर तो हमरा धमकी देखे दे भाई देखबै छी तोरा बहिन के चक्कर में हमरा दुनू प्राणी के जिंदगी ठंड भ गेल आय ने चैन भ के खाय छी ने चैन भ के सुतै छी छोरा के फोन कर के फोन ने हमर उठबैया एते बड़का दादी छोरा यही के तो मर सकै छ हम नहि मर सकै छी ना ना हम या बिया पी ओहो गुडियो गुई याय है याय कोई माय कोई माय वाह माय आई गजे हम कुछ नहीं कर लिया अगर हाय माय उठो ना यार माय आई गई दिया बाबू या गजे आ गए अब बाबू माय आई my Poison. आई गई आई कोई छोड़ दे ना पॉइजन नहीं है देखे कथी भेल हमर घरवाली के नहीं कुछ अपना जहर पी के हम कुछ नहीं कर लिया जहर पिलल का सब एकरा वजह से तोरा बहिन के वजह से हमर घरवाली जहर पी के मरला से हाय इहे मरल के सब पता है टेंशन नहीं चले कई दुआरे जहर खाता भगेल बा ओकरा त हम पुलिस में भेजबे करब ऊ कथी ऊ कहलक के का ये अपने मर गेलै खा के हमने कुछ कर लिया के कथी कहतै आई आई उठो ना आई अब हम कुछ नहीं करो मर गेलै त उठते दोबारा यही माई उठो ना अब हम कुछ नहीं करो यार हां चल गेल वाह काली लो हाँ खा लिया बोतल धर पॉइजन नहीं पीछे दी सब खबरदार या ओते हम मुर रखने छी बुझलही कि ना ओकरा भगाबऽ चलते ते डरामा देखलिए कि रे भगा भी लगी या दिन से खबरदार या अपन जिंदगी लोग अपने बनबैया हाँ। कर कुटुम कहियो नहीं केकरो साथ दैया आइ धन रहतो तऽ 10 गो कर कुटुम अत आ नहीं रहतो तऽ बाप माता आर नरेट के भगा देतो ई गप सही है कह सकै छलियै ना धन नहीं रहता जहर देखबै छै सुतले राति में सुतल छै डर से खोला पड़ल हमरा समझ के कोशिश कर बुझलह कि ना एना नहि करिया या पतली करबै काजे पर ने लोक बजबै है जा जा। हमरा बुझाइ छल हम बढ़िया काम करै छी। नहीं गलती बात है। चल की फ्री काम कर देलक। तो अखनी मरल दे नाटक कइए दुनू बहिनी के कूट के विदा कर। हाँ चुपके सार बेटी हम नहीं देखियो आय चप्पल के सिरमा बना के मरले। कथी वाला त नाटक में कथी करतै? नाटक में चितंग मर जतै, नुआ तुआ उठा के जा बाहर जा। देखियो ककरो भगावे लागी मतलब ई तरीका बहुत बढ़िया है। ककरो वजह से ना बोले, लेकिन तंग कऽ के छोड़ि देने, लेकिन वो एकर कनिया के बहिन बहुते तंग छलै कलकतिया वाली के, पीपीओ सरकार के। ताहि दुआरे देखियौ साफ करे चरपटा देने छलै, लेकिन एहने नहि भऽ सकैए। रियलमे होइ छै घटना कनि मनि, ओते तऽ नहि होइ छै लेकिन होइ छै। ई नहि कहि सकै छी नहि होइ छै ओ घटना, लेकिन घटना होइ छै। तऽ ताहि दुआरे कॉमेडी लाइन बनेतै अथी पकड़िके बनल छलै। तेनाहितेके कंटेंट छलै। स्टोरी लिखने बहुत अच्छा स्टोरी लिखने है अजय विजया डायरेक्टर है, बहुत अच्छा है। एने टाइपके वीडियो सब दैत रहू, बहुत बढ़िआँ है। मिथिलाञ्चलके लागि गर्वके बात है। एहन एहन सब राइटर सब है, मतलब कॉमेडीके लिखैवला बेस्ट तरीकासँ। बहुत बढ़िआँ लगल वीडियो देखिके हमरा, अहूँ सबके निमने हाथ लगल। चलू तऽ नेक्स्ट वीडियोमे लऽ के आबै छी ओहि सबके कॉमेडी कुछ यूनिक टाइपके रहतै, जेहन प्रोवाइड करतै तेहने वीडियो देखल जेतै। चलू नेक्स्ट वीडियोमे मिलै छी अहाँ सबके बीचमे।